देखै छी ने कोनोसँ आबै छै आ खट पर लादि दै छै जिल्लाके नीन भए गेलै छौड़ाके रमखल ना उठि कऽ बैठ ने रे कथी भेल छौ तोरा कथी कहै छी हम ई कहै छियौ हेरो आब अपना चलऽ फिरऽ नहि सकै छी आँय एकटा बेटी छै हमरा बहिन छौ कुमार बुढ़ियाके स्थिति ठीक नहि छै काल्हिखिना हमरे शरीर समान कहुना भए जेतै बेटीके बियाह नहि देख सकब बुढ़िए कहुना भए जेतौ दुनू गोरा जियैतमे जे क्या लेबही तऽ एकटा मोटा धऽ कपार पर से हटि जेतौ बौआ आँय पाछूमे तोरो दूटा कनकिरबी छौ तहू खातिर कमेबही ने आ एना केना रहबही मूड ऑफ सब ओ माय भी नहि ओना कानै छौ सोचै छौ हमरा सोचैत सोचैत कुछ न शरीरमे छौ भोजने टा से भए जेतै साग छियै छिटामे लए जेबै हो साग लेबऽ साग साग लेबऽ साग 12 क्लास जे पढ़ेलियै अपना बहिनके वएह छै एक रति रंगमे दब छै सएह ने छै कोनो चीजके कमी छै ए अपना नहि खा कऽ ओकरा खिएलियै अपना नहि बेसी पढ़ि कऽ बहिनके पढ़ेलियै नीक घरमे करबै की करबै जा कऽ कोनो टा भसा देबै हम से नहि कहै छियौ धन भेटै छै तऽ सोन नहि धन वाला भेटै छै तऽ पढ़ल लिखल लड़का नहि भेटै छै लड़का पढ़ल लिखल देखै छियै तऽ ओकरा कतहु कुछो नहि देखै छियै दोसर नंबर की कहबो बाबू दिमाग हमर चक्कर दै छै। दुनियाके बियाह शादी हम करबेलियै लेकिन लोग अखनी हमरा कपार पर एकटा छै मोटा से दुनियाके लोग हटि करे वाला जे भी चारि गो रहल तब ने की तू हेतौ बुझै छै हम घरमे बैठल रहै छियै कोन एहन दिन घरमे रहै छियौ हम कहलकै समय देखैके छौ ने अपना हितके चिन्हैके छौ तऽ बेटीके बियाहमे चिन्ह के साथ दै छौ श्राद्ध में चीन के तोरा दरवाजा पर खड़ा है जो कोई नहीं एतौ समय पर हाँ कथी कहै छ की कहै छ दुनू बाप बेटा गुस्सा कहै छै सागर ढकिया छियै हम की कह सकबै से कह ने हमर झूठ ओ तऽ छै बात सहिए कहै छै सागर ढकिया छियै जे बेच लेतै तऽ छै की एकदम दोसोके फोन करितियौ ने दोस्त कहैत रहो एकटा लड़का छै हमरा भागमे रह। तऽ जेबही घरसँ तब ने हेलो हाँ दोस्त यौ नमस्कार ककरो कोई ना आ चुप रह। हाँ नमस्कार यौ ओहिठिना तऽ हम गेल रहियै लेकिन ओहि घर पर नहि हमरा बुझल रहै हाँ लेकिन पश्चिम भरसँ रहै तीन तला मकान छै दुआर पर दूटा ट्रैक्टर रहै ओकरा हाँ थलेसर और सब चीज छलै लेकिन हमरा नहि ने बुझल रहै ओहि घरमे लड़का छै ठीक है, लाछा लिअ लड़का पढ़ल लिखल छै अपन दैया के देखियो हे हमरा कुछ बीत जेतै एकटा बहिन छै 12 क्लास पढ़ेने छियै नीक घर नीक लड़का चाहिए हमरा बुझलियै दोस्त अच्छा लिअ तऽ हम आबै छी हम बाहर भए गेलियै यौ ने यहाँ यहाँ निकलि कऽ यौ ने ओहिठिना भेटबै मिलन चौक पर जाबे एकरा कहबै ने अच्छा लिअ राखू नमस्कार माय गे हाँ जाइ छियै दोस्त फोन केने रहै ओकरो कहने रहियै दोस्त हमरा माय बाप अपना सब टेंशन मे रहै छै हाँ एक दिन कहलकै हमरो नीक कहना रहै नीक लड़का ओ देखना छै जे घर भैया एकटा लड़का छै एकेटा बड़ बेटा धनिक छै आ तीन एकेटा तला घर दू गो ट्रैक्टर आब दूगो की चाही ट्रैक्टर आ थलेसर पहिने देखतै तब लड़को कहलकै देखले छै ओ काटे बाबू वाला हेतै लड़को कहलकै ये 100 लड़का में एक लड़का हम कहै छियै हे भगवान हे धर्मराज सुन ने दोस्त के लए लिअ तब जी हमर बेट हमर बहिन के ओहि घर में भए जेतै ने विवाह तऽ हम बुझबै हम काशी नहा लेलियै हमरा कपार पर से एकटा ओहिने मोटा धनिक मनिक हम ए रौ, ताकै जे छियै। एते ऋण ते एकटा घोरो ले तऽ चारि औरो चौका। थप्पा पड़तै तऽ हम 10 दूर बेच लेबै हाँ बेटी बाबू जा जा ले तऽ हम निकले जाइ से छी। दोस्त के संग के आगल जी है जाइ छी ओ चिन्है छै गेल छै ओकरे लाइग मे छियै कोई हम तऽ कहै छियौ जल्दी कही कए ले हमरा घर कहै छै गेल तीन तला। धनिक तऽ छै लड़को पसन्द हेतै तब ने करबै लड़का तू बुझै छी ने ओते धनिक छै तऽ पसन्दे ने छै ई तऽ खाली वएह हर जोतना रहै छै तोरा संग 20 टाका के लिए हम नहि बुढ़ले जा नहि कोइ कहि दै छै बड़ धनिक छै धनिक है घर से बाहर जा सकै छी कोइ हम नहि सकै छी। तोरा से हम नहि सकब नहि सकै अहिना छी कए कऽ तू बेटी के पौका केरा बड़ तू बेसी हाथ नहि चमका हमरा ने जकरा छै खोपड़ी पर की कहै छै पोटरी सएह बुझै छै ग्रह तऽ बच्चा खसल छौ अपना से कतौ जेबे ने मरि जबही एकटा बेटी छौ हेतौ देखा बियाह या शादी दाने दहेज जे करबी ककरा ने इएह कए कऽ हमर बेटी पौका नहि भेल एबरियो ई बियाह नहि हुअ देतै हमरा पढ़ेलो लिखेलो हमरा एखन पछतावा होइए हम कहै छियै नीक घर बर पढ़ि लगतै ने हे दस धूर बेचियो लेबै कह हमे की कहै छै नहि बेचबै नीक बका देबै बेटी के पढ़ल लिखल ज्ञान वाला लड़का कतौ कए देबै एकटा बेटी छै भसिया जेना देबै छौड़ा हाँ गेलै। जे दही भगवान करो कहुना सेट सेट भए भए जाए कहुना के। हे भगवान, हमर बेटी हमरा जिंदगी में जियत में हमर बेटी के नीक घर नीक लड़का पकड़ा जइहो। राति दिन टेंशन में रहै छै, बेटिए के टेंशन। केहन बात मैं आगे मैं ओ आइया छियै या ने कह ने की भेलो छोड़ा की देखै छै कहू? माखन सुखल जकाँ। कहे वाला बाते ने रहल। देखो ना, हमारा देख सुनते हमारा देह लोथ की भए भेलो? जाइए, ओकरा देखै छी। बाबू की कहबो, सब चीज के भरपूर छै बुझली। लड़को काटे वाला नहीं छै, लेकिन लड़का में कमी की छै माय गे? लड़का में कमी की छै? हाँ, की कमी? उ या काल्हि मरतौ कि आइ मरतौ कि परसू मरतौ, ओकरा गारंटी नहीं छै। की बात, गाड़ी ताड़ी बेमारी चल छै, बेमार छै। गाड़ी ताड़ी चलबै छै कोनो? एहन ओ बेमारी छै ने माय गे। लफुआ छै। हे लफुआ, 100 लफुआ मरलै तऽ ओकर जन्म भेल छै। एगो- हे गे, नस में सुइया लै छै, आँखि तऽ एना केने रहो। रस्ते में हमरा देखा देलकै दोस्त, कहलकै इएह लड़ देखलियो तऽ मन खुश भए गेल माय। चेहरा मुरा बड़ा लाल छै। देखे बाप गो, लाल बुझि की पर छै सिनुरिया यहाँ। को नजर ने ओकरा पर से हटतो। जकर बेटा लेकिन छै उ जे जाइ छलो माय तऽ रास्ता ओकरा नहि सूझै छलै नशा के लेल। नशाबाजी खाइ छै, गोटी सुइया सुइया लगबै लगबै छै, छै, गोटी खाइ छै, सौंसे सौंसे कोरेक्स पी जाइ नहि छै। करबै हम। खसि या पड़लौ ने तब हम गेलियै दोस्त एकरा की भेलै यौ? कहै छै यौ सब चीज ठीक छै, घर करगरे छै, कनि नशा करै छै। नहि गौ करबै। बाप, हम गेलियै यौ दोस्त माय ओकरा के मरे में कोनो देरी छै? बुझि गेलियै, ओ कुंडल वाला सब हेतै। हाँ, कानमे। कुंटल वाला कान में। एहिठिना 3 रंग के मेहदी एहिठिना। ए बाप, एहिठिना लटा कट बाबरी हेतै केस कटना। माय गे कट गे, हमर बहिन तऽ ससुरा की बसतै, सोहागन की रहतै, बियाह से पहिले विधवा भए जेतै। नहि हे करबै। हे भगवान, हे छोड़, उ बाते हटा। लिखले ने छै, दोस्त हम के कहै हम छियौ नहि ने। जेबै। हे गे, गरीब में क्या देबै, लास्ट में नहि भेटतै ने, जोड़ा मिला के क्या देबै, लेकिन एहन नशाबाज के घर में घर भेटै छै तऽ बर नहि भेटै छै, लड़का लड़का भेटै छै तऽ घर नहि धनिक भेटै छै। छौड़ी के लगने ने दू ठाम गर अरे लगै सुना छै। ने। की कहब बौआ रे, बिचले खल के भेटतै लड़का ज्ञान वाला, पढ़ल लिखल कनियो हेतै। हे लक्ष्मी दस दुआरी छै माय। हाँ। आ ककरो कीनल नहि चाहे तोरा लए काल्हि, ओकरा लए परसू, ओकरा तू लए। तऽ गाड़ियो देबही ठोकरो ई तऽ मोड़ि भाग देतै गेलै तऽ खासी। अपना से की गेलै। कहब? नाजा छोड़ा शेर देखलकै नीक से तब ने हमरा तू बुझतिया। नहि बुझै एहिना मे बेटी बरे जाइ छै आदमी। दोस्त जे कहलको तऽ मन तऽ खुश भेलो, लड़का देखलियो मन खुश भेलो, लेकिन ओकर व्यवहार नहि छै माय। हमरा बरस मुँह कान धोइ के आबऽ। जो धो के नहि करबै, हेबे करतै, ए हेबे की करतै। करबही तऽ आब ओहन ठिना जेबही। सुना ना। मने तऽ जाने तऽ बुझै तऽ मे केना कऽ धए हमरा तऽ देबही। कहै छलियै मन गदगद छै, लेकिन मने खसि पड़ल। सुना ने, जे दिन हमरा बेटी के लिखल हेतै ने जे घर में, ओही घर में हेतै। बुझि गेलियै आब सएह। लेकिन उ नशाबाजी वाला लड़का हम नहि करबै। लेकिन हमरा बेटी के जे किस्मत में हेतै ने लिखल, उ हेबे करतै, बुझलह? लेकिन नशा गोटी खाय वाला लड़का हम नहि करबै। कथी भेलो? कथी ले तू सब बकर बकर कर रहल छी? नहि किछो, की करबै, टेंशन। नहीं, एकटा बात कह तऽ, तू सब जखनी बियाह के बात करै छी, तू हमरा कथी कहना कहना छली से कह। से पढ़ा लिखा कऽ एकटा कोनो नौकरी खेबी तकर बाद बियाह करबो, से ने कहली? हाँ, कहना। अखनी हम बैचलर हमर कंप्लीट हेतै, हम जागीर खेबै, बैंक में नौकरी करबै तब ने तू बियाह करबी। एना सुन मैं तोरा कथी कहै छियौ हम, अखनी जे तू लड़का खोजै छी तोरा नहि भेटै छौ ने, आ काल्हि भने जे हम बैंक में जे नौकरी खेबै ने तऽ एक से एक लड़का तोहर दुआर पर एतौ। ए ओ ऑफिसे में जागीर वाला। जागीर वाला। तू कथी ले चिंता कर छी मैं? हमर साथी के जे दीदी छले ने, एना सुन ने, उ डिग्री करै छै अखनी, ओकरा से त हम कते जूनियर छियै से बुझै हाँ, छी। छी। अखनी तू चिंता नहि कर। उ ओकरा के की सोच छै? जागीर करबै तकर बाद हम बियाह करबै। तऽ तहिना हमरो सोच छै, बैंक मैनेजर हमहूँ बनबै तब हम बियाह से करबै। तऽ तीन तीन बुझले? रखै वाला सब तू ई चिंता नहि कर मैं, तू अपन बेटा के नहि पढ़ेली ना तऽ हम तोहर बेटा छियो, हम पढ़ लिख कऽ ए, ई घर के सुधार के तकर बाद हम बियाह करबै। एहि दुआरे कहै छलियै बेटी, बुझली? बोझ दया। तू बोझ समझने बाप छी सब ना। बूढ़ छौ, हमहूँ बूढ़ छै, मरि तोरि एगे जाबै। देखै मे हमरा तऽ कपार पर बोझ लगैया। बोझ लगै छै ना? बेटी कहियो बोझ नहि छै, बला नहि छै, बुझल ना? हमरा लेल तऽ भलाइए नहि छै। एते टेंशन नहि ले हमर बियाह खातिर, कहि देलियो, बेटी कहियो बला नहि होइ छै, बुझली ना? की सब सोचै छी भैया। कते ये ना हिम्मत सुना। देलकै बेटी, हम तऽ हिम्मत टेंशन ताहि मे- दुआरे कथी देलकै। कथी? आइ दिन के बाद बियाह के नाम नहि लियो, से हम कहि देलियो। उ जे नशा करे वाला अथी वाला छोरा सब जे ताकनो फिरे छ, एक से एक लड़का आते तोहर दुआर पर, बुझल कि नहि? गे धिया, तू नहि हम बुझली। बैंक के मैनेजर बनबे ना जकर- तकर बाद अपन खुद हेतै जकर चलि। बहिन जवान रहै छै ने घर में, ओकर भाय चैन से नहि रहै ओकरा छै। तऽ टेंशन से बुझलियै, लेकिन टेंशन जहिया रहै उ दिन छै। हेतै ने तहिया अथी करियह। खोजिह नहि रो खोजऽ बाप नहि पड़तौ, ठीके कहलियै कहै ने। छै बेटीके पढ़बैके लेल आदमीके सोच रखना चाही आइ पढ़ल लिखल छै ओकरो तब ने के ज्ञान खोलि देलकै ये यार अपना नहीं पढ़ के तोरा पढ़ेलियो तो वएह चीज हम कहै छियै, हमरा हमर पढ़ेलौ बहिन ने। अगाड़ी बढ़ते हमरा पढ़ेलौ हमरो ने। नाम हेतै हमरो शान रहतै राम खेलन के बहिन डिग्री हमहूँ छै कुछो कर के देखेबै बुझला तकर बाद बियाह करबै ले बियाह है, बाप भए के पगड़ी राखे छै बेटी हाँ तोरा हमरो के सबके आशीर्वाद छौ तू खूब बढ़िया से पढ़ भगवान करो तोरा जागीर दो अपना पैर पर खड़ा ये भगवान करो हमर बेटी ठीक छै, जगह अपन बाप भए के दिया पगड़ी तू नहीं खसा कहियो ना खसेबो ओते सोचबे ना करियो तू चल चल मैं चल नहीं उठ। कर चल। ठीके छै मन खुशी भेल मन हेतै। खुशी भेल, हिम्मत बैठ मन गेल खुशी भेल। ठीके कहलकै बेटी जागीर हाँ। पर जब लिखल पढ़ल लड़का हेतै ओ नशाबाजी वाला लड़का हम नहि करबै।